नमस्कार, हम रूपेश त्योंथ प्रस्तुत कऽ रहल छी अपने लोकनिक समक्ष अपन किछु कविता। पहिल कविता अछि, ई दुनिया बुन्न बुन्न सोनितक हिसाब मंगै छै। ई दुनिया बुन्न बुन्न सोनितक हिसाब मंगै छै, आ जखन सुखाइ छै सोनित तऽ फेर डाहि दै छै खोचारि खोचारि। ई दुनिया बुन्न बुन्न सोनितक हिसाब मंगै छै, आ जखन सुखाइ छै सोनित तऽ फेर डाहि दै छै खोचारि खोचारि। दोसर कविता छी, हेगे निनिया भरि ले पाँजमे, हेगे निनिया भरि ले पाँजमे, थाकि गेल छी आब एहि जिनगी संग्राममे। हेगे निनिया भरि ले पाँजमे, थाकि गेल छी आब एहि जिनगी संग्राममे, नहि मुक्त करिहेँ हमरा अनंत काल धरि, नहि मुक्त करिहेँ हमरा अनंत काल धरि, अबै निचैन भऽ पूरे हमर अपेक्षा, करे ओगरबाही जे उठा सकै ने हमरा एहिबेर काली अवनक एड़। हेगे निनिया भरि ले पाँजमे, थाकि गेल छी आब एहि जिनगी संग्राममे, नहि मुक्त करिहेँ हमरा अनंत काल धरि, अबै निचैन भऽ पूरे हमर अपेक्षा, करे उगरबाही जे उठा सकै ने हमरा एहिबेर काली अवनक एड़। नहि चाही मुक्ति तोरासँ, नहि अछि लिलसा मुरारी दर्शनक, नहि चाही मुक्ति तोरासँ, नहि अछि लिलसा मुरारी दर्शनक, नहि चाही हमरा परम धाम, बस चाही निन्न आ चिरनिन्न, बाधा मुक्त अवकाश आ निर्बाध श्वास। तेसर कविता राखि रहल छी अपने लोकनिक समक्ष, जकर चिंता में टटाइत रहलहुँ, जकर चिंता में टटाइत रहलहुँ, जकरा लेल करैत रहलहुँ कबुला, जकर चिंता में टटाइत रहलहुँ, जकरा लेल करैत रहलहुँ कबुला, तकरा साँझसँ बिहान धरि, खेतसँ दलान धरि तकैत रहलहुँ। जकर चिंता में टटाइत रहलहुँ, जकरा लेल करैत रहलहुँ कबुला, तकरा साँझसँ बिहान धरि, खेतसँ दलान धरि तकैत रहलहुँ। आ ओ भेटल बसबन्नीमे बनबैत फरकी हमर अंतिम यात्राक। जकर चिंता में टटाइत रहलहुँ, जकरा लेल करैत रहलहुँ कबुला, तकरा साँझसँ बिहान धरि, खेतसँ दलान धरि तकैत रहलहुँ। आ ओ भेटल बसबन्नीमे बनबैत फरकी हमर अंतिम यात्राक। चारिम कविता अछि, अन्हारमे हथोड़ैत रहलहुँ ओकरा, अन्हारमे हथोड़ैत रहलहुँ ओकरा, आ ओ करेज काटि लऽ गेल, दऽ गेल जिनगी भरिक संताप, सहैत रहबा लेल चुपचाप, छोड़ि गेल असगर। अन्हारमे हथोड़ैत रहलहुँ ओकरा, आ ओ करेज काटि लऽ गेल, दऽ गेल जिनगी भरिक संताप, सहैत रहबा लेल चुपचाप, छोड़ि गेल एसगर। मोमबत्ती जकाँ ठोपे ठोप घमैत रहबाक शराब जे ओ देलक, से एखनो अछि चाँढ़े सन। अन्हारमे हथोड़ैत रहलहुँ ओकरा, आ ओ करेज काटि लऽ गेल, दऽ गेल जिनगी भरिक संताप, सहैत रहबा लेल चुपचाप, छोड़ि गेल एकसर। मोमबत्ती जकाँ ठोपे ठोप घमैत रहबाक शराब जे ओ देलक, से एखनो अछि चाँढ़े सन। नहि जानि कहिया छूटत प्राण, कहिया फेर एक हैत चकोरी चान, नहि जानि कहिया धरि। अंतिमा पाँचम कविता थिक, हमरा मुइने भने ओ मेटा लिअ सेनुर अपन सीथक, हमरा मुइने भने ओ मेटा लिअ सेनुर अपन सीथक, नोचि लिअ दुनू भौंक मध्य चमकैत टिकुली, पोछि लिअ अपन ठोरक लाली जे ठायल छल हमर, उतारि लिअ ओ सब शौक श्रृंगार जे ओकरा हमर सुमिरन करबैत छै। हमरा मुइने भने ओ मेटा लिअ सेनुर अपन सीथक, नोचि लिअ दुनू भौंक मध्य चमकैत टिकुली, पोछि लिअ अपन ठोरक लाली जे ठायल छल हमर, उतारि लिअ ओ सब शौक श्रृंगार जे ओकरा हमर सुमिरन करबैत छै, खखोरि लिअ अलता मेहदी, तेँ कि ओ हमरा मेटा पाओत अपन करेजसँ, जे फूलै छै हमर नामसँ, सकचै छै हमर नामसँ, नहि ने। हमरा मुइने भने ओ मिटा लिअ सेनुर अपन सीथक, नोचि लिअ दुनू भौंक मध्य चमकैत टिकुली, पोछि लिअ अपन ठोरक लाली जे ठायल छल हमर, उतारि लिअ ओ सब शौक श्रृंगार जे ओकरा हमर सुमिरन करबैत छै, खखोरि लिअ अलता मेहदी, तेँ कि ओ हमरा मेटा पाओत, तेँ कि ओ हमरा मेटा पाओत अपन करेजसँ, जे फूलै छै हमर नामसँ, सकचै छै हमर नामसँ, नहि ने। Thank you.